अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी आ मिथिला भनसाघर चैनलमे अहाँ सबके खूब खूब स्वागत करै छी। आइ अपना सब पाबदा माछ बनेबै जे बहुत ही डिलीशियस बनतै। बंगालमे बहुत फेमस छै ई पाबदा माछ और ई बंगाली स्टाइलमे ही हम बना रहल छी। आइ अपना मिथिलाञ्चलके बहुत पसन्द होतै। तऽ चलू हम जे छै से बना रहल छियै पाबदा माछ। कनिटा अलगो डिश कभी कभी खाना चाही अपन मिथिलासँ अलगो भए कऽ। तऽ ओकरा खातिर जे छै से अपना सब ताजा ताजा होइए पाबदा लेलियै हन। एकरा जे छै से पेट उट निकालि कऽ साफ करि देलियै, धोइ देलियै आ 1 चम्मच जे छै से एहिमे हेबे हरदीके पाउडर से दए देबै और एहि चम्मचसँ जे छै से 1 चम्मच निमकके पाउडर दए देबै आ एहिमे जे छै से नीम्बुओके रस पड़तै। तऽ छोटका चम्मचसँ 2 चम्मच नीम्बूके रस देलियै और 1 चम्मच जे छै से करुआ तेल, सरसों तेल अपना सबके इहो दिअ पड़तै आ सबके खूब बढ़िआँसँ मिलाकऽ सानि बाँटिके तरे ऊपर खूब बढ़िआँसँ चारो दिससँ लगा देबै और 20 मिनटके लिए एकरा छोड़ि देबै अपना सब रेस्ट होइ लए। आ एने जे छै से तेल गरम होइ लए चढ़ा देलियै। तेल गर्म भए गेलै करुआ तेल, तऽ ओहिमे जे छै से मछली दए देबै। बढ़िआँसँ देब, हाथ उत नहि पाकए, किया तऽ गरम तेलमे कनिटा दिक्कतो भए जाइ छै कई बेर। तऽ खूब आरामसँ जब ओहि बगल भए जेतै ललगर तऽ अपना सब पलटि देबै, एहिना कऽ बढ़िआँसँ ने बढ़िआँसँ पलटि देबै। तऽ आ दुनू कातसँ खूब करकरके करकरके तरि लेब। देखियौ भए गेलै। आब होइए दुनू कातसँ करकर भए गेलै तऽ आब होइए एहि स्टेजमे अपना सब निकालि लेबै माछके आ जे बचल छै ने तकरो जे छै से एही तेलमे हेबे दए कऽ छानि लेबै। तऽ हेबे सभटाके बढ़िआँसँ आराम आरामसँ देब, पाकी नहि हाथ, ध्यानसँ बनाबू। आब जे छै से ओहि बगलसँ ललगर भए गेलै तऽ फेर पलटि देलियै। दुनू बगलसँ खूब ललगर भए जाय तब जे छै से पलटिके निकालि लेबै। आ एहिमे जे छै से अपना सब जे पोस्ता दाना कहै छियै, पॉपी सीड्स, ओ पोस्तो दाना पड़तै। तऽ 1 चम्मच जे छै से बड़का चम्मचसँ 1 चम्मच टेबल स्पून, तऽ 1 टेबल स्पून जे छै से होइए पोस्तो दाना लेलियै हन। एकरा पानिमे भिजा देबै। एहिमे 5टा हरियरका मरचाइयो दए देलियै आ ओही चम्मचसँ 1 चम्मच पियरकावला तोरी सेहो लेबै, ओकरो पानिमे भिजा देलियै आ 10 मिनट तक दुनूके छोड़ि देबै। 10 मिनटके बाद एकर पेस्ट बना लेबै। एहिने तेल अपना सबके गरमे छै, माछ जाहिमे छाँकिके निकाललियै तऽ ओहिमे जे छै से मंगरैल 1 चम्मच देलियै छोटका चम्मचसँ आ 2टा हेबै मरचाइ आ 2टा तेजपत्ता दए कऽ जे छै से अपना सब कनिटा हेबै जे करके देबै। आ एने 2टा जे छै से हरियरका, 2-3टा हरियरका मरचाइ सेहो काटिके राखि लेलियै। आ एने जे पीस कऽ राखने छियै अपना सब पोस्तो दानाके पेस्ट और तोरीके पेस्ट से एहिमे हेबै दए देबै और खूब बढ़िआँसँ ताले एने ई उबलै छै। निमक दए देबै स्वादानुसार, हरदी दए देबै आधा छोटा चम्मच और ओकर बाद जे छै से एने जीरा 2 चम्मच जीरा ओहिना भूजि लेब सुखले लोहियामे आ ओकरा जे छै से पाउडर बना लेब सिल्लेपर कि मिक्सीएमे कहुना कऽ। हमरा बनल छै तैँसँ हम नहि देखेलहुँ, एहिमे बता देलियै अहाँके। तऽ हे एहिमे जे छै से 2 चम्मच जीराके पाउडर दए देलियै। आब जे छै से अपना सबके भए गेलै। ई तऽ जीरा भुजले छै तऽ नहि भुजैके जरूरत छै आ नहि बेसी पोस्ता दानाके भुजना छै, नहि तोरीके भुजना छै। देखियौ कते बढ़िआँ 2 मिनटमे भए गेलै। आब एहि स्टेजमे अपना सब पानि दए देबै। हम एहिठिन जे छै से 1 गिलास पानिके प्रयोग करलियै हन। तऽ ई जे कनिटा 1-2 बेर उबलि जेतै तब जे छै से एहिमे माछ दए देबै। आ एकटा चीज ध्यान देने हेबै अहाँ सब, एहिमे जे छै से रसूनके प्रयोग नहि करलियै। ई माछ बिना रसूनेके बनल छै आ इतना स्वादिष्ट बनै छै कि एक बेर जे बनायब ने तऽ बार बार बनायब, बहुत सुन्दर। अब रस जे कनिटा अपना सबके गढ़गर भए गेलै तऽ एहि स्टेजमे जे छै से माछ दए देबै। आ माछ देलाके बाद जे छै से 2-3 मिनट आओर खोलऽ देबै, बेसी नहि खोलेबै, बस 2-3 मिनटके बाद अपना सबके ई गढ़गर आओर भए जेतै। आओर ओकर बाद जे छै से धनिया पत्ता, हरा हरा धनिया पत्ता हुए तऽ ऊपरसँ सेहो छिड़कि दियौ। आओर जे छै से हमरा एखन नहि रहै तऽ नहि देलियै। आब जे छै से होइए ओकरा जे छै से अपना सब सर्व करबै। तऽ निकालिके जे छै से अपन सर्विंग बोलमे, सर्विंग प्लेटमे लियौ, रोटीके संग खाइयौ, सादा रोटीके संग खाइयौ आ कि सादा भातके साथ खाइयौ, बड़ी सुन्दर बनै छै, मत पूछू। एक बेर जे बनायब ने तऽ बार बार घरमे बनायब, बड़ स्वादिष्ट बनै छै, सबके पसन्द हैत। बच्चा बड़ा सब। एहि पाबदा माछमे एक्के गो काँटा होइ छै, से बच्चो सब खूब बढ़िआँसँ खाइ छै। आ स्वाद तऽ पूछू नहि, एते बढ़िआँ। अपना मिथिलाञ्चलके तऽ माछ छेबे करै फेमस। एक बेर अहू ढङ्गसँ ई माछके बनायब, उम्मीद छै हमरा जे अहाँके पसन्द हैत। कनियोटा यदि नीक लागल हुए तऽ लाइक, कमेंट, शेयर जरूर करब। अपन मिथिला भनसाघरके पेजो छै, तऽ पेजोके जे छै से फॉलो करब।